योगदान अगर नहि रहितै वीडियो डाल उनको वीडियो तऽ अहाँ जे महिलाके देख रहल छियै ई आदिवासी महिला छलै। सावित्री बाई फूले आदिवासी महिला छलै, जेना हमरा सबके हरिजन कहल जाइ छै। और एहि शब्दके तऽ परिवर्तन भऽ गेलै, आब अनुसूचित जाति सरकार रेखांकित कऽ देने छथिन कि हरिजन शब्द नहि कहऽके लेल, अनुसूचित जाति। ओना लोग दलित कहै छै। दलित एहि लेल कहै छै कि हम अहाँ सबसँ ज्यादे पिछड़ल छियै, आ पिछड़ल एहि मायनेमे छियै, ओकर सबसँ बड़का ग्रास रूट आ कारण अगर कहल जाय तऽ हमर माय आ बहिन छथिन। एहि लेल कि पुरुषके योगदान छै, पुरुष कमाइ छै, पैसा अर्जन करै छै, बढ़िआँ घर दुआर बनबै छै। फूसके घर छलै तऽ आब लोग ईंटके घर बनबै छै, सीमेंट बालू जोड़िकऽ पक्का मकान बनबै छै, कपड़ा बढ़िआँ पहिर रहल छै, आ भोजनो बढ़िआँ करऽके प्रवृत्ति जागि गेलैए। लेकिन एकटा चीजके अभाव छै। कोन चीजके अभाव छै? जे हमर माँ आ बहिन जतेक ध्यान कपड़ा पहिरऽ पर दै छै, भोजन करऽ पर दै छथिन, ओतेक एहि बाल बच्चाके पढ़ाइ लिखाइ पर नहि दै छथिन। अगर हमर माय बहिन गाँवके महिला अगर कनिक ध्यान देथिन तऽ हमर ई जे छोट छोट बच्चा छै, ननिहाल बच्चा है, एकर भविष्य उज्जवल भऽ जेतै। एकरे भविष्य उज्जवल करऽके लेल हमर सबके सरकार जे है से गाँव गाँव आ टोला टोला आंगनबाड़ी केंद्र खोलि देने है। किएक कि ओहिजा आंगनबाड़ी के जे देखभाल करथिन ओहि महिला के सेविका नाम कहल गेलै, आ हुनका जे मदद करतै, जे बच्चा के आबऽसँ पहिले स्थान के साफ सुथरा कऽ कऽ बोरा बिछा कऽ ओहि बच्चा के बजा कऽ लेथिन बैठेथिन, ओकरा कहल गेलैए सहायिका। सरकार द्वारा जे कुछ मिलै छै ओहि खिचड़ी या आओर जे कुछ छै ओहि बच्चाके खियाएल जाइ छै। ओ पढ़ाइ नहि छै, लेकिन एकटा नींव देल जाइ है। अहाँ देखैत हेबै अखन भाईजी बना रहल छथि लैट्रिन। लैट्रिन बनाबऽसँ पहिले की केलखिन? गड्ढा कोड़लखिन, आ गड्ढा कोड़लाके बादमे ओहि तरमे ईंटा टुकड़ा वगैरह दऽ कऽ आ छोट छोट लोहा के सीमेंट के बालू के पिलर दऽ कऽ आ तब ईंट के जोड़ाई करै छथिन जे मजबूत हो। कहऽ के तात्पर्य भेलै कि हमर बिहार सरकार माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी बड्ड ध्यान देलखिन जे एहि बच्चाके एनाहिते अगर बैठायल जाय 1 घंटा 2 घंटा सेविका सहायिका के साथ, तब बच्चा में कुछ माने की कहे जे बढ़त हेतै समझदारी। बच्चा तऽ ननिहाल छै, ओ बुझै नहि छै। आब ई बच्चा के देख लियौ, है लड़का नीचे हाथ करो, अब देख लियौ कतेक सुन्दर बढ़िआँ छै, कपड़ा पहिरने छै, पेंट शर्ट पहिरने छै, लेकिन मुँह कान देख लियौ। जाहि मायके ई बच्चा छै ओहि माँके कखन तो सिहनता होइ छै। ई जरूर होइ छै जे वकील साहबके बेटी है, कतेक सुन्दर है, केहन कपड़ा पहिरने है। ओहू माँके हेबाक चाही कि हमरा जे स्थिति है, कनि पानिसँ मुँह कान पोछि दिए, कनि सरिसो तेल है, करुए तेल है, कनि ओकरा लगा कऽ मुँह कान कनि नीक रहबै, नीक पहिरबै। अहाँ कोनो व्रत करी, हम छोटा सा उदाहरण दै छी, अहाँ व्रत करै छी, छठि करै छी, चौड़चन करै छियै, कते नहा सोना कऽ अगरबत्ती जला कऽ कहै छी, हे दिनकर महाराज हमरा घरवाला के लंबी आयु दिहा, हमरा बच्चा के स्वस्थ रखिहा। आ भरि दिन भुखले रहै छियै, पेट में पजर सट्टा लागल रहै छै, यहाँ तक कि पानिओ नहि पियै छी। केकरा लेल? ओहि बाल बच्चा के लेल, पति के लेल। अहाँ सोचियौ, गौर करऽ वाला बात, तब ने अहाँ व्रत करै छियै। तेनाहिते ओही प्रकार सबसँ बड़का जिम्मेवारी हमरा माय बहिन के ऊपर। अगर कनिक हमर माय बहिन देतै तऽ एहि बच्चा के भविष्य उज्जवल भए। साफ सुथरा घर कते नीप पोति के रखै छियै, आइ हमर गोसाई खुश रहतै। बच्चा के अगर साफ सुथरा रखबै एकर भविष्य उज्जवल हेतै। एहन बात नहि छथिन कि ब्रह्मा जी अगर देलखिन तऽ हमरा दिमाग में सब मशीन है, भाईजी के दिमाग में सब मशीन है, आई बउआ के दिमाग में नहीं मशीन से नहीं है, सब मशीन सेट के आवश्यकता है। हमर my बहिन अगर ध्यान दे तकर बाद हुनका बाबू के अगर अहाँ कहबै जे भोजन कनि कम करू, बच्चा के घंटा कनि पढ़ी, अहाँ बैठियौ, नहीं कुछ जानै छी अहाँ बैठले रहियौ ने। अते बात अहाँके जरूरी है, ई जिम्मेवारी अहाँके कंधा पर है। आ वह जिम्मेवारी सावित्री बाई फूले निभेने रहती। 1831 के बात है, अखन 2021 आइच भऽ गेल। ई अहाँके 50-60 साल 70-80 साल पहले के बात है। ओहि समय में सावित्री बाई फूले एकेटा साड़ी पहिर कऽ आ स्कूल जाथिन आ फेर अबथिन आ वही साड़ी के खंघारि के राखि देथिन आ गमछा ओढ़ि के घर में रहथिन आ तब फिर स्कूल जाय में वएह साड़ी पहिर के। एहि लेल कहै छी कि इतिहास माने हमसब पहिले हमर परिवार की छलै, आब हमर परिवार की भऽ रहल है आ बीच के दरमियान हमर जिंदगी केना छलै, तीनू चीज के हमरा